आउ चलू कनि नीकसँ जे छै हमरा ननदिके देख लेथिन। एना की छै कि हमर ननद एलै। हँ। लेलियै कनिया बजा कऽ। बहुत बाबा। ज्ञानी बाबा है। हाय, हरासन के छौ, एकरा पोखरी में उठा के फेंक, फेंक उठा के पोखरी में। जा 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 जा। अरे ई हमर बेटा या, ई एकरे पर तऽ सबटा दार मदार छै। ई छथिन। अरे ई एकरे कारणी भेलै ई। ओ ई कारण भेलो, एकरे कारणी भेलै। हँ। ई है ई। हँ। ओ कनि देखियौ। कथी लए टोका सबके मुँह लग लागल रहै छै? साइड में रह ना, ई बाजै। हे, बीच में बैठ। बीच में बैसै छी। बैठ बीच में। खेल खेलाबै छहिन खेल? अरे हमहूँ बहुते खेल खेलाबै छियै भूत सबके। बुझ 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 बुझ। है पूर्व पूज, पश्चिम पूज, उत्तर पूज, दक्षिण पूज, ऊपर पूज, नीचे पूज, है दाएं पूज, बाएं पूज, है जल पूज, बगल अग्नि पूज, है वायु पूज, है पूज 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 पूज, हुट हुट। है पकड़ चारों में से एगो के। हाँ हाँ, है पूज पूज, है ऊपर आकाश पूज, है है चारों दिशाओं को पूज, है पूज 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 पूज। बाबा। है पकड़। हाँ, असंभव। चल एक बेर और हम ट्राई करै छियौ। है पूज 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 पूज, जते छै है देवी देवता, है मनुष्य देवा हमर जते छै सब यहाँ पर आ, सबके पूज। है है आगे पूज, दाएं पूज, है घर के आंगन पूज पूज पूज, है घर के दुहार पूज, है घर के गोसाई पूज, सब पूज। है ले पकड़ फिर से। है बाबा। पागल छी अहाँ सब। की भेलै? है, हमरा क्या अहाँ परेशान केलियै हुए? बाबा, की भेल? एहन कोन बात छै से खोलि कऽ बता दिअ ताकि देख लियौ हमर अरे ननद के कितने घर। बढ़िया चक्का चंगा भला है, ई तो कते नीक है, कहाँ कुछो छै? कहाँ कुछो छै? हाँ। है ई की बात बाजि रहल छै बाबा? है, हमरा ओतऽ भूत खेलाइ छलै, पुछियौ हमरा सब पर। हाँ यो बाबा, एकदम सही कहै छी। हमरो तेहन मुक्का मारलक कि माथा पर के पाग एकदम हटा देलक। हयो सरकार, केहन के सटखेलरी भूत के तऽ हम नचा नचनी में नाच नचा दै छियै हम। हमरा से आइ तक कोई नहीं बचले हन, आ ई भूत खेला छै। अरे कुछो नहीं, सब ढोंग है। अगर एहन बात रहते ना तऽ 4 बार पूजलियै हन, 3 बार बट बट बोले लए की। अगर एहन कोनो चीज होते ना तऽ जंतर देलहुँ हन, हिनका आँचरा में बान्हि देबै। यो बाबा, हम तऽ इएह चाहै छी कि हमर ननद के जे छै उजरे घर से बसि जाय। जा, कल्याण हुआ। कुछ नहीं, सब खेल खेलाबे। प्रणाम सब बाबा। ढोंग है, सब ढोंग है। हट। जय महादेव, जय महादेव। चलै छी हमसब। ठीक ठीक है। परेशान कर। जाउ अहाँ, तऽ बुझि गेलियै नहि ठीक। हेलो चुनालाल बाबू। हाँ। अब अपना सब एतऽ की करबै? अरे ई अपना सब की करबै एतऽ? एतऽ थोड़बे बैठे लए एलियै। अरे एकरा एतै छोड़ि दै छियै, जब तक ठीक नहि हेतै तब तक हम नहि लऽ जेबै। ठीक भऽ जेतै तऽ ई हमरा फोन करथुन, आ हमरा फोन करतै तऽ हम अपन एतऽसँ विदागरी कऽ के लऽ जेबै, बुझलहुँ? अच्छा, तबे ठीक। तक चलै छी हम। ठीक छै बाबा। समधी, समधी। आँय। खाना उना खा लेथुन तऽ जेथिन। है कथी खाना खा? ना तऽ हम पाठ हम बेल अथी। अरे यकै नाम अहाँके ओतऽ पानिओ तक नहि पियब, खाली बुझलहुँ कि नहि? भूखल जब भूखल तक अहाँके बेटी ठीक नहि भऽ जायत तब तक हम नहि एतऽ से लऽ जायब अहाँ बेटी। नाश्तो कऽ लू ना। ठीक नाश्तो भऽ कऽ जायत। जाउ। समझे नहीं? सुनि लिअ, ठीक भऽ जायत अहाँके बेटी, हमरा फोन करब, हम दुनू बापूत एबै आ विदागरी कऽ के लऽ हँ, जायब। ठीक है, हम फोन बुझलहुँ? करब, फोन। हमरा के काम धंधा है ओतऽ पर। चलू चलू। ओतऽ माल जाल यऽ, सब के बिलटि जायत हमरा। आइ, पहिले अहाँ बैसू, बैसू। आब बताउ, अहाँ कहै छियै भूत धरैया, अहाँके ससुर, अहाँके पति कहै छथिन कि भूत धरै छै, आ बाबाके बजा के लेलियै तऽ कहलकै कि एहन कोनो सन बात नहि छै। बाबो कहलकै नहि आँय? भूत। तऽ बताउ, ई कथी ई खेल खेला रहलियै हन अहाँ? गे गे, तू नाक कान कटबै छै हमरा? ससुराल गो 20 गो शिकायत अबै हौ तऽ तोरा नीक लगै हौ? दिमाग हम कुछो नहि करै छौ, तऽ सब झूठ बोलै छौ। है, झूठ बोलै छै? ओ सब जे एलै हन अहाँके लऽ कऽ से झूठ बोलै छै? एतऽ तक कि मौसो जी करबेन छथिन से एलखिन, हुनका से बेजत करबेलियै हन तऽ ओ झूठ बोलै छै? आँय, एते दिन कहलियै अहाँके किछो भौजी, नहि होइ छै। हम बोलै छी तऽ अहाँके सच नहि लगैया, ओ सब बोले तऽ अहाँके सच लगैया। हम कुछो नहि करै छी ससुरा मे। अच्छा, कोनो बात नहि कनिया, एक बेर 2 बेर 3 बेर झड़ा देबै ने तऽ अपने ठीक हो जेथिन। ठीक छै। बुझलियै? हँ। ओइसन के बात नहि है। साँझमे झड़ा देबै ने 2 4 बेर तऽ अपने ठीक हो अच्छा जेतै। कोइ बात नहि छै, 1 2 साँझ झरबा देबै ने तऽ अपने दाइ जे छै ठीक। हँ, तहूँ ठीक दाइ से। माय, हँ। हम कनका गाँव घूम के आइयो। देखी, अखन छै ने अयलै हन, खो पी आराम कर। नहि, हम चलू जाइ ने, छी गाँव। रतिये ने तऽ जायब कतौ। भौजी, हम आबै छी गाँव घूम के तब खाना खेबै। नहि, हम जाइ छियौ। देखी गे। बेकहल बुझ लेथिन, ई समझाथिन। आँय, कहै छै एहन दिन एहन राति छै आ तहन जे छै गाँव घूमे लए गेलै, ई सब बात नीक नहि होइ छै, बुझल? पापा। हाँ रे ढोरबा। कते दिन के बाद आइ हम तोरा से मिललियौ हन, कते दिन के बाद आइ। केहन भऽ गेला तू गे? हमरा छोड़ि के दोसर से विवाह कऽ लेलक आइ। तू हमर मजबूरी बुझै छी? हमर माय बाप, हमर माय, हमर भाभी जबरदस्ती हमरा बियाह करा देलकै, समझली? एहि के चलते हम मजबूर होकर शादी केलिए। तऽ हमरा बारे में तू कहती ना कि हम ढोरबा से प्यार करै छियै आइ? बाप रे, हम लाखों बार कहलिए अपना भाभी के, अपना माय के कि हम ओकरा बगैर नहीं जीबै, हमरा ढोबरबा बगैर हमरा 5 मिनट नहीं रहल जेतौ, हम नहीं जेबो अपना सासुर, हम ओहि घरवाला से शादी नहीं करबो। देख पप्पो, हमरा तोरा बिना नहीं मन लगै है का, बुझला? याद नहीं आबै छलै तऽ हम भूत के नाटक केना केलिए? आँ, भूत के नाटक केलिए कि के चलते कि हमर ससुर हमर घर ला हमरा नैहरा लेके जेतै, आ नैहरा लेके एतै ना तऽ हम तोरा से मिल पेबो। आइ कते खुशी मिल रहल हन हमरा, कते बाप रे, खुशी। आइ हम कते खुश छियै से तू मत पूछी। बाप रे, हुआँ तऽ हमर दम घुटै छल, मन नहि लागै छल हमरा हुआँ एको रत्ती तोरा बगैर। सच्चो कहै छियौ, आ मन करै छलै कि कखन तोरा से मिलो, आ मन तऽ हमरा पागल जैसन करै छलै। के बाप जते रे। तोरा खुशी भेट रहल ओते हमरो खुशी भेट रहल हन। हाँ, सासुर से तू एला पोपो, दिल में बजैया तार, कांच कुमार छौरा छी हमरो उतारै पार, कांच कुमार छौरा छी हमरो उतारै पार। तोरे पार उतारे ला तऽ एलियौ रौ। हाँ पपो, हमरा हमरो बहुत दिन से इंतजार छलै तोरा जे पपो हमरा आके भेंट करतै, तब देखी तोरा ना फोन कथी केने कहै रहियौ। छियौ। तू हमरा छोड़ के कहियो नहीं जइहा का। नहीं, आब कहियो नहीं जेबो तोरा छोड़ि। मरबा, ई की देखै छियै? हम चाहै ई छी मौगी के कि तू हमरा से ठरसगाई कऽ ले, बुझली? आ इधर से इधर भाग चल। हाँ, तऽ हम तऽ कहै छियौ तोरा, हमरा काल्हि ले जेबही तऽ हमरा आइ ले चल, आइ ले चल। अगर दुनू आदमी एक जगह रहबै तऽ बड़ नीक। आइरो तोरी के, ई तऽ झूनालाल भैया के घर वाली है। तोरी बहिन, इधर तऽ रासलीला कर रहल है ई मर्दाबा के साथ। बुझा तऽ केहन मौगी है फरोट, घर वाला के छोड़ के दोसरा मर्दाबा के साथे हाँ ही करे है। स्वाति बेरी बेरी नैहर भागे आ भाग के चलि आवे है। जाइ छै झूनालाल भैया काका के कहबै, जाइ छियै। पप्पा। हाँ रे। तऽ की विचार है, चलबही तू हमरा संगे? हाँ, हम तोरा संगे चलबो। तोरी बहिन, हम तोरा लऽ जेबो। बुझल, दुनू बापूत मिल के भानसा भात बनेलहुँ आ तब जाके या हमर बेटा बर्तन माजि रहल यऽ, आ हमर पुतहुआ जे यऽ 3 महीना से नैहरा में बैसल यऽ, ओकरा एको रत्ती चैके नहि है। आँय, एको बेर फोनो तैयार केलक से हाँ हम ठीक भऽ गेलै, आबो तऽ हमरा बिदागरी कऽ के लऽ जाउ? आँय। केना फोन करता हो काका? के ओतऽ छै रे? तऽ छौड़ा के साथ गुलछर्रा उड़ा रहल है। गुलछर्रा तोरा उड़ा फोन रहल है। करता? आँय? अरे की बात दुनू बाजि बाप रहल बेटा छह तू? आइ हम सही बात बाजै छियै। देखलिया तोहर पुतोह के एगो ढोरबा नाम के मर्दावा के साथे मिले गुलछर्रा उड़ा रहल है खेत में। देखलिए छल, रास्ता से गुजरे छलिए ना, तऽ दुनू गोरा के देखलिए गला में गला मिला। अरे तोरी बहिनी, ई की बात कहि रहल छै रे भाई? आँय आँय, आ तऽ हमरा कहलक कि भूत धरैया, प्रेत धरैया, तै सोच के हम ओकरा नैहरा दऽ एलियै जे ओतऽ तांत्रिक से देखेतै, ओझा वैद्य से देखेतै, ठीक करेतै। आँय, आ ओतऽ जाके ओ छाड़ा मनसा से मिलैया? हाँ। ओकरा छोड़बै नहि हम। अखन के अखन ओकरा नैहरा जाइ छियै आ तकर बाद ओकरा हम बतबै छियै। ठीक है काका। आ हम अकेले जेबै। आँय, आ तऽ मंगला जे हमरा बेटा के फंसेलक हन, ओकरा संगे लऽ जेबै। आ एगो बात कहियन? कहू ना। कहलियन, दाइ के कते दिन एला भऽ गेलै आ ओतऽ पाहुन जे छथिन अकेले हाथ पैर झरकबैत हेथिन आ खेनाइ बना कऽ खाइत हेतै। कहै छै बेटी जते सासुरमे रहै ओते नीक। आँय, आ एतबा नहि, जहियासँ जे दाइ एलन हन भूत बकाल कहाँ कहियो धेलकन हन? आँय, एहन सन तऽ कहियो किछु नहि भेलैए। तऽ हम तऽ कहै छियनि जे ओकरा पुछथिन आ अगर जाय लए चाहै छै तऽ जाय देथिन। हम माना थोड़बे करै छियै, जाइ छै पूछे, जेतै तऽ हम विदा कऽ देबै। हँ चल तऽ चलथिन। प्यार हुआ, प्यार हुआ अल्लाह मियाँ मुझे, प्यार हुआ, प्यार हुआ अल्लाह मियाँ मुझे। हाँ, प्यार हुआ, अहाँ एतऽ हुआ प्यार अल्लाह करू आ ओतऽ जे अहाँके घर वाला हाथ पैर झरका कऽ अकेले बना कऽ खाइत होतै। कहली, 3 महीना अहाँके एला एतऽ भऽ गेल, आँय, कनि एको बेर फोन कऽ कऽ अहाँ पूछै छियै बरके कि केना रहै है, नहि रहै है? आँय, अहाँके घर जायके नहि मन करै है सासुर? नहीं, हमरा यहाँ बड़ा मन लगैया। हियाँ मन लगै है? हाँ। बुझथिन, कहै छै कि हियाँ बड़ मन लगै है। आइए पहिले बुझै छलै, कहै छलै कि भूत धरे है, आब तऽ अहाँके ओहो नहि कुछो होइ है। आँय ये भौजी, भूत अपना गांव चलि गेल होतै। बुझथिन, बेटी कहै छनि कि भूत अपना गाँव चलि गेल, मतलब भूत जे छै ने गाड़ी टेम्पू से जाइ छै गाँव आब। केसरी, आइ पाहुन के बोला कऽ तोरा विदा कऽ दै छियौ, चलि जइहे। नहीं माय, हम ओतऽ नहीं जेबै, ओतऽ हमरा मन नहीं लगे, हमरा ओतै रहै के मन करैया। हाँ, ओतऽ केना मन लगतै? ओतऽ तऽ पिंजरा में बंद रहै छलै ना, आ नैहरा में रहतै तऽ आजादी मिलल रहतै यारबा भतरवा से मिले के लेल। हाँ, ताहि दुआरे ये तऽ रहै लए चाहैया। ई कथी बाजि रहलखिन हन बाबूजी? बाबूजी, ई केहन बात बाजै छथिन? यानी कि बार बार आके हमरा सबके बेइज्जत करै छथिन सब गोरा मिल। हाय, हम बेइज्जत करै छी? हम बेइज्जत करै छी? हाय, अहाँके ननद के नैहरा में यारबा भतरवा ये, ताहि दुआरे ये तऽ रहै लए बड मन लागै है एकरा। है समझ, उनटा पुनटा बात मत बजू, तो राख लगा के जी घीच ले। हाय, हमरा की जी घीचब, हमरा की जी घीचब? हाय, हम झूठ बाजै छी? हाय, अगर हमर बात झूठ लागैया तऽ एहि छोड़ा से हम पूछा दै छी। हाय, जो, हाय, बताई बताई की सब देखली तू, बताई। कहली कि जब रास्ता से हम गुजरि रहल छलियै ने तऽ एकरा आ ढोरबा छौड़ा नहि है, ओकरा दुनू के देखली सर गला में गला मिलेत एक साथ। ढोरबा सो देखलखिन, इएह लए कहै छलियै पिछला बात जे हमसब झाँपि कऽ कऽ देलियै, वएह बात के फेर से बेटी जे छनि तें ने नैहरा में बैठल छनि, भूत के बहाना कऽ कऽ पूछै छियै। ये पुतहु नहि छी एतऽ के, से घोघ तनने छी, ई सब की सुनि रहलियै? हाँ तऽ ढोरबे से नहीं मिले आर ककरो से नहीं ना। ये अहाँके कनियो शरम है? हमर सबके इज्जत नहीं है? आँय, जे इज्जत लीलाम करे पर लागल छी, एक बेर जे इज्जत अथी करबा कऽ हम झाँपि करबा देली। हम आ फेर से कहली चाहै ना छी। भौजी कि हमरा ओकरा बगैर नहीं मन लगैया, हम दोसर शादी नहीं करबै, तऽ अहाँ सब करेली तऽ अहाँ सब ने समझू, हम ओकरा बगैर नहीं रह सकलियै ये। सुनि लेथिन बेटी। नहीं, है कथी अहाँ फुसुर भैया ओतऽ करै छी? आँय, जे बजबा के या फरन पर बाजू। आँय, ई अगुआ हमरा बेटा के फसेला। हाँ हाँ, ई अगुआ हमरे बेर बेर फसेला। गाल में खोचर ना दिया, हमरे बेर बेर गाल में खोचर ना दिया। केना एता नहि तऽ दिया? फॉल्ट ई छौरी में है कन, आँय? आ हमरा बेर बेर बेइज्जती करै छी। दूटा कन्हा कन्ही के बियाह केली, ओकरा जौआ बेटा जन्म भेलै। एकटा नेंगरा के बियाह केली, ओहो बेटे के जन्म देलकै। आँय? आ अहाँ के बेटा से पोता नहि भऽ रहल है, एहिमे हमर कोन दोष है? है, कुछो दोष आता केना अगुआ के नहि? गान में पेना केला, अगुआ के गान केना में नहि पेना करियै अगुआ के गान में पेना? बाबू, आय, हमरे कनिया दोसर मर्दबा से मिलै छै। मारबै सरवन तऽ एते देर सुतल छली कतौ? की सुतल छली? हाय, तखन तऽ उएह मैटर पर नहि बात भऽ रहल रे। हाय, सबटा तोरे ढिलाई हो सब बात तोरे। कथी हमरा ढिलाई छै? खेनाइ दैते छियै, हर चीज दैते छियै। रे खेनाइ से होय, खेनाइ से? हाय, ओकरा पर कड़ा शासन करही, हाय, तब ना तोरा काबू में रहतो तोर बौरा। एक शासन करबै समझ जाय, एकदम लड़हा देबै हम ओकरा। लड़ा लड़ा देतै। भुजी भुजी मार भाई, सुआइत भाई, सुआइत सुआइत में बहुत तोरा गुता है। की बात है, की बात? किया तू छोड़ा से मिलै छी? आ बियाह शादी जकरा साथे भेलो तकरा साथे न तू रहबही? सएह हाँ? बुझथिन ने मौसा जी। हम ढोरबा से बहुते प्यार करै छियै, एहिके लिए हमरा ढोरबा बगैर नहीं रहल जाइ छलै, ओहि लए हम नाटक केलियै भूत धरे के। बुझियौ बुझियौ, तऽ कैला तू हमर नाक कान कटाबै छै, अगुआ के बीच में तू अथी करै छी? हैं? हम कहने रहियै भौजी के माय के, हमरा दोसर जगह शादी करबी तऽ हम नहीं रहबौ, हमरा ढोरबा बगैर कतौ नहीं मन लगे, हम जब रहबै तऽ ढोरबा के जरे रहबै। चुप कतौ रहू। ककरो जरे। बाप रे बाप, हमरा नाक कान कटा देलक, इज्जत प्रतिष्ठा सबटा मिट्टी में मिला देलक। हौ दैबा, हौ दैबा। ओ बाबू, है ओ बाबू, की भेलौ रे? ई ढोरबा के लगतै? ओए, तोरा रिश्ता जोड़े के हो ओकरा से? आँय, जब पूछे छी ढोरबा के लगतै, तोरा रिश्ता जोड़े के रे? तऽ बुझबै ना। रे तोरा बहू के लोभर हो। अरे तोरी भाई, हमर बहू के लोभर राखै छै? रे तऽ तखन से कोन गप भऽ रहल है? उएह गप नहि भऽ रहल है रे। बाप रे बाप, साला तोर बहू लोभर नहि राखौ तऽ की राखौ? एक दिन एनाहिते हेतौ, कवर लगा के चलि जेतौ तू। देखू, अहाँ सबके सामने हाथ जोड़ै छी, आँय, हमर इज्जत प्रतिष्ठा नहि बर्बाद करबाउ। केना केना कऽ के अहाँके बेटी के बियाह करबेलहुँ, आ तब जाके जे है ई काज करै है। समझाउ बेटी के, समझाउ अहाँ सब। मौसा जी, हम समझाबै छी। समझाबै ये, छी, समझाबै छी जे केहन केहन हो गेला। अहाँ जे केली से केली बियाह से पहिले, आँय? आ जब बुझै छै कि अहाँके आब हमसब घर बसा देली, तऽ ओ की ढोरबाके पीछे अहाँ अथी भेल छी? आइए बेटी जाइत कहै छै कि दू दू गो दुनू कुलके मान रखै छै, एगो सासुरके आ एगो नैहरके। अगर जरा सा भी कर खर खरखराइ छै तऽ सासुरके भी इज्जत मान मर्यादा मिट्टीमे मिल जाइ छै आओर नैहरके भी मिल जाइ छै। ताहि चलते कहै छी, हमरा सबके कथी लए नाक कटबाबै छी? नीक बुद्धि रख, नीक बुद्धि विचार, ससुरार बस बसबा रसबा तब ने हुआँ। ठीके कहैया, ताहि चलते अभी डोलची लाउ आ पाहुन साथे जाओ, आ जे जे अहाँके ससुर कहत, जे जे पाहुन कहत, ओ सब करब। आब ने कोनो खेल खेलायब पाहुन। हमर हमर ओहो लभर राखै छियै बाबू तऽ कहैए अहाँके बाबुए लभर रखैया बाबू की भेलै रे तू लभर राखै छ मरबै भोरे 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 गुड़की तू मारि लेला हन गुड़की मारि ले के कहलको ई बात हमर कनिया बाजै छै मैं तोहर कनिया तऽ अपने साथ खेले रही हो तू झूठे के हमरा मारि बैसै छ तऽ झूठे के मार लियो तू एहन बात क्या बाजबे रे हमरा तऽ हमर कनिया ने बजलै तऽ हम बजलियै चुप चुप सरवा कहाँ के नहि तऽ की कहलक अहाँके बेटी अब रहत ना अरे हाँ बाबूजी आब नहि कोई एहन काम करतन जैसे हिनका सबके शर्मिंदा हेतन आब जे छै अपन घर दुआर बसथिन हमर दाय आब बुझि गेलै सब आ जे भी गलती भेलन से क्षमा कऽ देथिन हमरा सबसे आ से बात नहि छै नीक से रह अपन घर नीक दुआर से चिन्हू रहिया। बुझलियै ढंग से रहिया कोई ककरो तरह के बोली एहन विचार शिकायत आब नहि दे ससुर के बोली विचार आर कहिया ठीक हम बैग लेके आबै छियै जा है जे बात है अभी झाड़ बाजार के पूछ लिया बाद में फिर हमरा नहीं बोला बेर बेर जे कहि देलहुँ हन मंगला बाबू ए, गलती भऽ गेलै हमरा से गलती भऽ गेलै ताहि दुआरे अहाँके हम एते परेशान कऽ देलहुँ लेकिन आब एहन गलती नहि हेतै कुछो है अगुआ के गान में टकुआ घोपत आब आब नहि एहन हेतै चल चलू बैग लेलहुँ हाँ ले ली ठीक है मसा गोर लगै छै नीके रह जा ठीक है, नीक माय से जाइ रह ओ, नीक से रहिया लाउ बढ़िया से रहिया आब एहन गलती नहि करे के है से नहि, नहि राखबै बुझलियै हम तऽ रातिए छै आ दाइ के कनि बाजारो हाट घुमा देल करबै जे मोन बहल जेतै अहाँ नहि लऽ जाइ समधिनी छियै समधिनी हाँ चलै छी नमस्कार जाउ। चल चल बढ़िया से आब रहत रखबै बढ़िया से नमस्कार प्रणाम दर्शक बंधु केहन लागल कहानी अपने सब कमेंट के माध्यम से जरूर बतायब दर्शक बंधु देख लेलिए कते सारा नौटंकी भेलै कते सारा ड्रामा भेलै हमरा पता यऽ कि विवाह से पहिले हरेक आदमी के जीवन में बहुत सारा कहानी रहै छै बहुत सारा बात रहै छै बहुत सारा लव स्टोरी रहै छै लेकिन विवाह भेला के बाद हर हर लव स्टोरी के चैप्टर बंद भऽ जेबाक चाही कियाकि वैवाहिक जीवन के बाद अहाँ फेरसँ पुराना उएह लव स्टोरी के शुरू करबै तऽ परिवार के बीच में दरार आबि सकैया परिवार अहाँके परिवार में झंझट भऽ सकैया परिवार में लड़ाई झगड़ा भऽ सकैया ताहि दुआरे अहाँ सबके इएह कहब पारिवारिक जे भी लोग छी कि एहि तरहके बात अहाँ सबके गाँव समाजमे नहि हेबाक चाही ओनाहितो भी बेटी दू दू गो कुलके उजागर करै छै अगर बेटी किछु भी गलत करै छै तऽ नैहर आओर सासुर दुनू जगह बदनाम होइ छै दुनू जगह इज्जत मान मर्यादा प्रतिष्ठा सब घटै छै ताहि दुआरे कखनो भी एहि तरहके गलत विचार नहि हेबाक चाही गलत बात व्यवहार नहि हेबाक चाही पारिवारिक जिंदगीमे दर्शक बंधु इएह तरहके मोटिवेशनल कहानी देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film प्रोडक्शनके अपने सब सब्सक्राइब करू ताकि हर दिन एक नया नया कहानी अहाँ सबके देखऽ के मिलत फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के अपने सब फॉलो करू ताकि ओतौ भी हर दिन नया कहानी रिलीज होइ छै और अपने सब देख पायब फेर मिलब नया कहानी लऽ के इएह के साथ जय मिथिला जय मैथिली।